छौली पतल की गे माले गुलेल बाजियाला में उली उली जाय। ए, टोली के नहीं तऽ हमरा एको रत्ती पढ़े में मन नहीं लागे छै। आ मैं हमरा किताब भेज के दो के आ कहते जो स्कूल पढ़ै ले, स्कूल जो पढ़ै ले। हमरा मोने नहीं लागैत रहै छै पढ़ाई में। आ हमरा मोन लागैत रहै छै खेले में, गोली टिक तो कखनो बैट बॉल सब किछु में मोन लागल। आ मैं हमरा कहलक पढ़ै ले। रे भतीजा हमर सुन। के चाहो? हम छो आभर। की बात? आ ने दारू पीहन ने। ओ झुनालाल चाचा? हाँ हाँ। कथी कहले चाखो? दारू पिए छियै रे। दारू पिए चाखो? हाँ, देखी ने पी के। ए हम नहीं पियब, हमरा माय मारल। ए रे बा, मूड बनि जेतौ रे, पढ़ाइयो सब में मन लगतौ। ई केहन लागे है? ई बढ़िया लागे छै एकदम। बहुत बढ़िया लागे छै। हाँ, हे ले दे गिलास। ए त्या हो चाचा हो, लोक सब पी के औंगलाइत रहै छै। हाँ, त्या बाजैत रहै छै। ए तऽ हम ऊँग लेबै तऽ हमरा सब बुझे जेतै। ए तू तऽ एकदम पैघ मूड में रहबी एकदम खनका, ककरो बोलो नहि देबही तू। ओ ई पी लेबै तऽ पले में नीक लगतै, खूब मोन मूड लगतै। बनतो, हाँ। ओ छे बात है। ए। तब तऽ देखै छियै पी के कनी, हाँ। देखी ने। ठीके कहै जा। आइ टकले बोखल बा। हाँ। ए, ए। चल हाइयो देलियै तो ले देखा हो हम। देखी दारू पियल जाइ छै तऽ चढ़ायल जाइ छै। ओ। तब ने लोक पियै छै। ओ छे बात है। एहिमे पढ़ै में ने तो आब बड मोन लगतौ एकदम। ये चाचा एगो बात कहियो। की? हमरा पढ़ाई लिखाई में एको रत्ती मोन नहीं लगता। तऽ ई पी लेबही तऽ एकदम मोन लगतौ तोरा। केने तू लगले ओ चाचा? दारू उजनियल छै तें बड एते लगलो कटकटा। ए एते जेना लागल छाती में जलन दे लगले। तू कनिए देर के लेके। चाचा। हाँ, की की भतीजा? बहुते जलन दे लगले ओ छाती में। ए की रहे के ई पीभी तऽ कलेजा में कटकटा के लगले। ई पीभी ने तऽ दिमाग बढ़तो ओइसे। अच्छा दिमाग बलै है। अकल बढ़तो तोरा अकल। ओ छे बात है। हाँ। चाचा लेकिन जे बात है हमरा नहीं पढ़ाई लिखाई में मन लगता भौ। जो रे बा, छोड़ ले बा पढ़ाई लिखाई के, पढ़ लिख के की करबी रे? सही हैं? बात कहै छ। सही तब बात। तो आबे के काम धाम करैये पड़तो तोरा। हमर में हल हमें जा छपना देख त कलेक्टर बनिया बेटा, कलेक्टर बनिया। ए केहन पढ़ल लिखल त अथी धान काटै छै। आयो चाचा तू बहुते बहुते घीच ले जा, कमला कमे कमे घिचाई है। तू अखन पीबे करै छी लेते। ओ अच्छी बात है। हाँ, ओहि जा- हमरा साथे रवि तू त बोतल के बोतल तू सधा देबही। ओ अच्छे बात है। हाँ, तू अइहे डेली पिए ला, ओहि ला नहि छौ। आ पाइ कतऽ छै तऽ आइ? पाइ तोरा कोन कमी छौ? चोरा लिहे माय। माय के पैसा चोरा ले। आओर की कोनो बहाने मांगि लिहे। ए, तोली के रे तऽ चाचा, तब तऽ सब दिन पीबै आब तऽ। हमहूँ तोरा दऽ देबौ आ तोहूँ पीहे। आब नहि, आब नहि पीबा चाचा, हमरा नजर। आओर पी ने की हेतै? नजर लागै है। जेना लागै दिमाग घूमै है चाचा। की भतीजा? नचे लगलै दिमाग हो। अच्छा कनिए देर के बाद अपने ठीक भऽ जेतै। दारू कनी, दारू दारू। देख। बस, बस। रे, लेकिन बहुत बढ़िया चीज है। ए, ई सब पीला से हम तऽ देखै छी एकदम बैग भोर भेल इएह पर एकदम खेपैत रहलहुँ पर। कामो धाम करमे बड मोन लगतौ। एहिमे एक लेखे छौड़ी सबके पटिया में बड मोन लगतौ। अरे पीला रे। हूँ। रे, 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 आगे पैर बजैया तो। तोरा पर तऽ एकदम फिदा भऽ जेतै छौड़ी सब। चाचा। हाँ। अच्छा। जे जगह जा खेती सब। हाँ, हाँ। ई सब हमरे रे। से तऽ हम बुझै छी तोरे छौ। तोरा किया कहलियौ तोरा कोन चीज के कमी छौ तोरा? तू भाई में अकेला छे। सबटा खरीद लेबै हम। ए, हम नहि खरीद सकै छियै। ए, ई लो पनीर तक खरीद लेबै। साहब चाचा, बेसी बोलेगा, एरोप्लेन चलेगा साला। हाँ, साहब चाचा मर्डर करेंगे तुमको। फिर बोल रहा फिर। हाँ, चाचा। सीधे फाड़ देबो सब बुझि ले, जादे बजबे तो। ए। जादे नशा चढ़ि गेलो। हाँ। अब ना पीबो, हम चलो जा। चल जेबही तू? हाँ। कि पहुंचा देबो तोरा? नहीं, के पहुंचते हमरा? कोई नहीं। हम चल जेबै। और पी ले, और पी ले। हे तऽ दए गेलै। गेलै। दए इहे गेलै। ने तऽ मंगलियौ हन। सबके धिया पुता बड़ सुंदर बड़ बढ़िया स्कूल पढ़े लिखे चल जाए है। अरे जेकरा चार चार गो है से एते कर नहीं पड़ते, दू गो तैयो चलते। लेकिन हमरा तो दौड़ दुनिया में एकटा बेटा ये आय चाहे छी कहुना के पढ़ा लिखा के एकरा आगे बढ़ा ताकि भविष्य में हमर दुनू प्राणी के नाम रोशन कर। आ से छोरा पढ़ला नहीं चाहत रहे, पढ़ला नहीं चाहत रहे, नहीं जाइत रहे पढ़ै ले। आय कोना कोना के जबरदस्ती एकरा स्कूल भेजलू हन। कि जो बेटा पढ़ क पढ़बे नहि तऽ केना हेतै? आँय केना हेतै? कोना हमरा दूगो कि चारि गो दर दुनियामे एगो तू छे। आँय ओ तू हो जेना पढ़बे तऽ केना के हम की करब? कते रंग के सपना देखने छी, आब सबटा सपना तऽ हमर बेटे पूरा कर। लेकिन जे बात है छौड़ा के कोनो बात कहलो तऽ मान लै है, मान लै है, एको बेर नहि हमरा से नहि मुँह लगेला नहि कुछो। आ दोसर के धिया पुता के देखै छियै एक नंबर के बदमाश, एक नंबर के, जे माय बाप कुछो कहलक कि मुँह लगा लेला मारला उठि गेल। हमर बेटा तेहन नहि, हमर बेटा सनके संस्कार के केकरो बेटा होबो नहि करतै, केकरो बेटा नहि होतै हमर बौआ सनक। आँय कहत तऽ जहिना कहै छी तहिना हम तऽ चाहै छी हे भगवान भगवती हमर बेटा पढ़ि लिख कऽ कहुना आगे बढ़ै, आगे बढ़े ताकि घर हमर उन्नति करे। एकटा दर दुनियामे घरवला कते कमेतै आ कते कथी करतै, ओहि कमाइमे एकरा पढ़ेबै लिखेबै अपन बेटाके कि घर दुआर बनायब कि की कर। अरे घर दुआर तऽ बादके बात है, जहिया बनतै तहिया बनतै, लेकिन अखन बाल बच्चा नहीं टा एकरा पढ़ा लिखा के एकरा बारेमे न सोचबै कि घर दुआर के बारेमे सोचू। बस हमर बेटाके मन दिल लगे पढ़ैमे। स्कूल जाएगा तब न पढ़ेगा, आ जब स्कूले नहीं जाएगा तो कहाँ से पढ़ेगा? हैं? आ मन कहाँ से लगेगा? मास्टर जी ई गे my प्रणाम। अरे का प्रणाम हमको करते हैं आप? हैं? हमको एक चीज बताइए, क्या चाहते हैं कि आपका बाल बच्चा नहीं पढ़े, नहीं पढ़ाना चाहते गे my हैं? केहन बात करै छथिन मास्टर जी, केहन बात करै छथिन? अरे एहन कोनो बात नहीं छै, हम तऽ चाहै छी दर दुनिया में एकटा बेटा यऽ पढ़ि लिख के आगे बढ़े, हमर दुनू प्राणी के नाम रोशन करे। ओकरा तऽ हम रोज पढ़ै लए भेजै छियै, नहीं जाय लए मानैत रहै है लेकिन तैयो जबरदस्ती भेजै छियै। किएकि दर अच्छा। दुनिया में एकटा ने बेटा यऽ। आँय? तो हम काहे के लिए आए, हम काहे के लिए आए यहाँ? ट्यूशन करने के लिए आए हैं। वएह तऽ मास्टर जी हैं? बच्चा सब तऽ स्कूल गेल तऽ ई आंगन किया एलखिन हँ? अरे आपका बच्चा स्कूल नहीं जाता है। हमर बच्चा स्कूल नहीं जाइ छै? तू जाउ तऽ, ई केहन बात करै छथिन? गे my गे my, हम सब दिन बेटा के स्कूल भेजै छियै तऽ स्कूल केना नहि जेतै? हाँ भऽ सके बहुते बच्चा हिनका लगमे पढ़ै है, स्कूल में बहुते बच्चा रहै छै तऽ हिनका नहि पता चलैत होतै कि हमर बेटा छै कि नहि छै। अच्छा तो आपका बच्चा अगर स्कूल जाता है तो हाजिरी तो बनता होगा ना? देखिए देखिए हाजिरी रजिस्टर हम अभी उल्टा के दिखा रहे हैं। नहीं जाइ छै कहऽ के मतलब। देखिए देखिए एको दिन का हाजिरी बना हुआ है, एको दिन का हाजिरी बना हुआ है। गे दाइ, गे दाइ, तऽ ई केना भेलै? ओकरा तऽ हम रोज पढ़ लए भेजै छियै। अरे तो स्कूल नहीं जाता है तो आपकी जिम्मेदारी है ना कि स्कूल से कहाँ जाता है नहीं जाता है। स्कूल तो गया तो गया, काहे कहाँ गया? ठीक छै मास्टर जी, एक काम करथिन, एकरा तऽ रोज पढ़ लए भेजै छी हम, लेकिन तैयो स्कूल नहीं पहुँचे है। कोई बात नहीं, काल्हि से हम एकरा लऽ कऽ एबै स्कूल। आज भी भेजे हुए हैं? आइए भेजने छियै। देखिए देखिए विद्यार्थी सब कितना 64 हो गया है कि यहाँ पर स्कूल भेजता है, स्कूल पहुँचता नहीं है, और रास्ता में क्या करता है नहीं करता है। देखिए मैडम, हम लोग सरकारी आदमी टीचर हुए हैं, कोनो प्राइवेट स्कूल के टीचर नहीं हैं, हम लोग सरकारी स्कूल के टीचर हैं। हम लोगों के ऊपर भी जिम्मेदारी है ना। ऊपर से जब चेकिंग हो जाता है और बच्चा नहीं देखता है स्कूल में तो हम लोग को डांट पड़ता है। सही बात कहै छथिन, सही बात। लेकिन मास्टर जी हमरा तऽ एगो बात समझमे नहि आबै। हाँ एहि छोराके रोज के रोज हम पढ़ै लए भेजै छी, रोज के रोज 5 रुपया 10 रुपया 20 रुपया दऽ कऽ रोज के रोज, कि हमर बेटाके मन दिल लागल रहत पैसा देबै तऽ कुछ कुछ कीन कऽ खेतै पढ़तै लिखतै। आ से छोरा पढ़ऽ जे नहि जाइ है, आखिर स्कूल नहीं जाइ है तऽ ई सारा दो जाइ है तऽ जाइ है कहाँ? अरे जाएंगे कहाँ हम मर्द मरे हैं? पैसा निकाल। गे my गे my. 500 रुपया ला। हाय हम कथी के पैसा दिए रे छौरा? हैं? हाय जे अपना माँ बाप से मांगबे पैसा हमरा से पैसा मांगे छै। ए, हाय, 500 कौन पैसा से पैसा देगा नहीं देगा नहीं तो सब कुछ को हम तोड़ पा देंगे। बाप रे बाप, हैं? जेना बुझाय के कर बाबू के दे दे हैं? रे बजर खस गो। हैं? तू हमरा घर में कथी ला लागल घस करे हैं? रे मोरकी वाला? हैं? जा रे सब को हम रे निभोगिया हैं? रे कटा से पी खा के आइले पैसा देगा कि नहीं? करे करै छै ए, पैसा देगा कि बाप नहीं? कमा के धऽ गेलो हँ पैसा देगा कि नहीं? बाप हमरे कमा के देहो थकी रे ए, साटा तोड़े। रे हमरे फोड़ देते ए, फोड़ देंगे हम सब उसको। जा जा रे ए, पैसा ला। पैसा ला। मोर की बारे लकवा धरो ना रे पैसा तू हमरा घर में आके कथी ले ड्रामा करै छै रे ए, बजर खसुआ? 500 रुपया कहाँ से दियो 500 पैसा? रुपया पियेंगे दारू तो दारू पी लिया त हम की करियो दारू पियेंगे और बोतल मंगा के पियेंगे गे पैसा my they. गे my ई नाइन टाका छौड़ा पढ़े लिखे वाला से दारू पिए है हम्म। बाप रे बा चौरा पट्टी वाली कहे चले हमरा एकटा बेटा या हम बेटा के पढ़ा लिखा के इंजीनियर कलेक्टर बनावे यहाँ इंजीनियर कलेक्टर बन छी रे आ, सब बाप कुछ के नाम ऊंचा बुलावे छी देंगे। नाम आँय? हाँ, बाप के नाम बहुत ऊंचा करेंगे ऊंचा दारू पीबी त नाम ऊंचा होतो कि नाम नीचा होतो आँय? तुमको क्या क्या मटकी मोगे क्या क्या पैसा देगा कि नहीं देगा ई बजर खसुआ दारू पी के हमरा अंगना में ड्रामा कर रहल है। एकरा सबसे पहले रस्सी ल के पहले देख के पाले छी करेगा रे रे बड़की वाला रे तू तू तो हंस न हंस रे करै छे हम्म, खाड़ो मटकी मोगे क्या खाड़ो करेगा बजर खसुआ खाड़ो पैसा देगा कि नहीं कहाँ से पैसा दियो ए, बंद कहाँ से पैसा दियो कर। रे? कहाँ से ए, ए, भोकर भोकर बढ़िया से वाह! भोकर कतबो भोकर भी न तो कुछो नहीं होतो। तोरा की मन भेलो हम तोरा से डरा देबो आ तोरा हम पैसा दऽ देबो रे आँय ए, ले ए, पानि देलियो अब चितोरा भोकर जाइ छै अपना माय के बजा के लाबेला कम से कम अपन बेटा के किरदानी तऽ देखतै आँय कि हमर बेटा अखन तक से नशा पानी करै है आ बाप माय के नाम बुराबै है बजर खसुआ के ए, मटकी मांगे पैसा ला आ, पैसा ला तेरे सब कुछ के छोड़ देबो। पहला मटकी मांगे पहला 500 रुपया दारू पियेंगे गे दाय गे दाय अइ छोरा के कहाँ कहाँ ने खोजलिए हाँ कतो छोरा के कोनो अता पता नहीं छे अब कतो जाके हम खोजिए कतो हम मोरे वाला टुनकी वाला से ने जन सारा धुआ कर के टुनकी वाला के गन्ना गई हाय हाय कोने चले छी आय भगवान आंख नहीं देले हां अरे हम देख के चले छी हां देख के चले छी वाले अहीं के घर पर जाय छली हां हमरा घर पे के जाय छी हमरा अपने माथा खराब अपने बौआ रहल छी छिछिया रहल छी अहाँ के माथा के दर्द हमरा घर पर या माथा के दर्द हाँ की भेल अरे अहाँ के बेटा पी खा के हमरा अंगना में खूबे ड्रामा कर रहल है आ हमरा से 500 रुपया मांगे छलक पी खा के हाँ दारू पी ले है के मां के दारू पीने है दारू पी ले है के दाई के दाई ई छोरा नशा कहिया से करे लगलै आ केना के नशा करनाइ सीख गेलै के दिया के एतबे ना हमरा मारलक हा अहाँ के मारलक हाँ हमरा कह गया मटकी मौगी हमरा 500 रुपया रहलै त तोरा घर के सारा सामान सब पैक पैक देलक एने कोई बाल बच्चा के शिक्षा भेलै है या आँय अपन बाल बच्चा के अपना घर में ना सैत के रखब कि भेज दै छै जो दोसरा घर में जाकर नौटंकी के नाच करा करिए हाय भगवान हे की कह रहल है हमार बेटा दारू सारा पिए है और दोसर के घर में जाकर ड्रामा करे है बकरा मारल के पिटल का कर कहाँ है हमर बेटा के तो बांध के रख ले छी जल्दी चलू रखने छी हां चलू त चलू त कनी ए, दारू पीबे को बोलते रे कौन बोलते तो चलते फटा रे बाप पता हम बजबो फटा हम रे ए, टुनकी बा कथी कली कथी कली दारू सारा पी तू ए, दारू दारू शराब पी लिए? पिएंगे। हां वाह अखन तो अहाँके बेटा नशा में या हम तऽ कहै छी कि एकरा गलत संगीत छड़वा दिया नहि तऽ अहाँके बेटा बिगड़ जायत अरे सोरा दुआरे टुनकी वाला पढ़े ला भेजने छलिए स्कूल ड्रेस पहना के पढ़े ला तोरा भेजने छलिए आ तब जा के ये हम दारू तू कत पीली कत दारू पीली कत पीली बजना बजना रे बजना बजना टटी बा हम कहै छी दर दुनिया में एकटा हमर बेटा है पढ़ाइब लिखाइब एकर भविष्य नीक बनाएब से दारू पी छै 500 रुपया ला दारू पीबे 500 रुपया हम दाइब के देबो हम दाइब के देबो टट्टी वाली से देख के देबो ये बेटा से बिन बेटे के बिन नहीं नहीं मारियो अरे नहीं मारियो ना उ नशा में है अहाँ नशा में नहीं छियै अरे जे एकरा बिगाड़लकै है तकरा जाके ना अहाँ कहबै ई नानटा के बच्चा के के बिगाड़ देलकै है ई तऽ एते शरीफ छड़ा छलै से छेबे चलै है सही बात कहै छी ई तो अपने सब धर धर नहीं पीने होते कोई एकरा पियैले है ताहि दुआरे बच्चा पीले है सही बात जरूर एकरा कोई पिए नहीं छै कहाँ गेलै रे रे छोरा के पियल को रे ए, दारू के पियल का अरे खोज न बहु पता बाज ने कटी बा के जलमल रे मोरे वाला के जलमल चचा पिए लगे चचा हाँ कौन चाचा? झूना लाल चाचा पिलकै हमरा। हे भगवान, देखलियै? ई झुनलवा बहुत पोता आय, अपना तो बियाह दान होय नहीं है, बहु छै नहीं, आय कहे नहीं है नहीं तो पौने धिया पेट लगा छी, बहु पोता कमाई नहीं खटा है, ओना तो मांग मांग के खाए है आ दारू शराब पिए से हमर बेटा के बिगाड़। के ठेकुच दू बहुत पोता के जाके टुनकी वाला साधुआ के। सही बात कहै छी, आइ ओकरा छोड़बै नहीं हम। रे चल चल, जे बाप पिए को तै बाल चल जाइ छी, ओकरा 10 गो बात कहबै एखन हम से 10 गो बात कहबै। चल मोरे वाला, चल तू चल रे। बुझाउ तऽ आँय, ई बच्चा नानटा के बच्चा के दारू शराब पिया के ई बच्चा के हम बेमत कैले है, लेकिन झूना नलवा के नीक नहीं होते, बाजार खसुआ के नीक नहीं होते, ओकरा बढ़िया से चौरा पट्टी वाली नहीं थप्पू चलक तब देखते खाली। बिगड़े ककरो बच्चा नहीं बिगड़े वैसे हमको क्या मतलब है? क्या को कहते दवाई बिगाड़ दिए हमको, थोड़े भाई के साथ में विवाह हुआ है ऐसे हमको टेंशन होगा, नहीं तो दारू पी के एकदम फुलियावती कर रहे हैं। हो बोल सकता है। त पिया ओकरा अत्ता है नै कोनो कतर में लाज शरम होय है कि नहीं होय है? हमको क्या कत्ती के लाज? अपना त पीबे करे छी, दोसर के बाल बच्चा के हम कैला बिगाड़े छियै? हमको कामे क्या है बिगाड़ना? ओ हमको गदैया काम क्या है? गदैया सुधारना थोड़े काम है। सही बात, कोनो मौगी त छोड़ी त थुकते ना मुंह पर, आय से थुकते नहीं हन करे के कर लुट्टा के बियाह दान त होय नहीं है, रे बाल भतीजा। बच्चा त होय नहीं त कुछ बुझते और पी लेना या लेना। मारा हाँ, पोता बोल कपारे नहीं फोड़ सकते दो हैं कोबा। से कपारे फोड़ दो, बहुत पोता कुत्ता है आपको नहीं का कमा के पीते हैं, अपना कमाते हैं अपना पीते हैं। कोई नहीं कहावत में नहीं आगे ना तो पीछे पगा बिना छान के कूदे और गधा से क्या? गधा वाला हाल हो तो रे कुत्ता के और जन्म। क्या? हाँ, कह दे छु और बेसी बेसी अदा। कपार देखै छियै। ये फेंक दे सकते कपारे हैं। हम भांग देबो से कपारे अही पता लगे दारू जे पीना है, दारू पिया दारू दारू मोरे वाला कहीं के टुनकी वाला रे आज दिन से भतीजा, हमर आज बेटा के के दारू तार पियल कह दे छी हम, वहां से बुरा कोई नहीं होतो। ए, आँय? ये लो नहीं ता के बच्चा है के एकरा कहां से सिखे दे रे बउआ, जो पढ़ ग लिख ग स्कूल जो आ हम से छोड़ के दारू पीबे। हमको थोड़े है बच्चा से हम सोचेंगे हमको क्या। आय दिन के बाद अगर हमर बेटा के दारू तार पियला चाहे बजाई ले त कल से मोर वाला चुटकी वाला कहीं के नहीं तहन से नीक वाला बात नहीं तो पर पंचायत से हम बैठा देबै कि हमर बच्चा के बिगाड़ैया। सब बसाना पंचायती बसा। और सब तो सब तोरा रे तोरा, तोरा हम मार देबो, तोरा हम मार देबो टुनकी वाला। आय ये हन हल्ला तू गेले हन पढ़ाई लिखाई छोड़ के हम भेजै छी पढ़ै ला कि हमर बेटा पढ़त स्कूल में जाके, आ ई पढ़ै छै कि गढ़ै छै एकरा साथे गढ़ै छै। चल तू आब एना तोरा नहि छोड़बो, आब बान्हि के रखबो 24 घंटा घर में आ स्कूल लऽ के अपने से जेबो, नहीं तऽ तू बुढ़ के बिगड़ल सबके साथे दूर भऽ जेबे, दूर भऽ जेबे। चल तू चल टुनकी वाला कहीं के केहन केहन लोक होइ है गाँव घर में बाल बच्चा के बिगाड़े वाला, आँय मरे वाला कहीं के। बुझू सब्सक्राइबर बाबू अपने सब, आँय एहनो ने लोक के देखने होय पियकरा सबके, आँय अपना तऽ कुछ रहत नहीं, अपना तऽ बाल बच्चा के पढ़ाइत लिखाइत नहीं आ दोसरो के बाल बच्चा के बिगाड़े पर भिड़ जायत, एहनो करे के चाहिए। आँय अरे बाल बच्चा जे कतौ जाहे कतौ कोनो खराब काम करे है तऽ ओकरा कहे के चाही रे बौआ ई नहि कर, जो पढ़ के लिख ग, पढ़बे लिखबे तऽ आगे बढ़बे, आँय कि दारू शराब पिया देतै। ताहि दुआरे कहै छी ई जे गलती करे से अपने सब नहि करब। और एहिमे कनि कनि ढिलै गार्जियनो के रहै छै, जब बाल बच्चा या ओ पढ़ै लिखै या कतौ तऽ अपने से लऽ के स्कूल छोड़ि के आउ आ स्कूल से लऽ के आउ, आ नहि तऽ बस धरा दी स्कूल वाला, आ एना जे छोड़ि देबै भोर समय रोड पर निकालि के कि हमर बेटा चलि जेतै पढ़ि लेतै तऽ पढ़लक कि कुछ बाँकी छै, एहने भऽ जायत। चल तू, चल तू आब।